हमरे भरोसा राखि दै छै। कहतै ई कनिए साग बुनना छै, एकरा पटा देतियै तऽ कहै छै कि आ पटा दे तब जिया, पटा दे तब जिया। रह तऽ फोन करै छियै एकरा। हेलो, हाँ हमही। दोसर के करतो? हमरा छोड़ के दोसर के करतो से कहता। सब हो बस के बात नहीं ने छै, सब चीज करता है। रे टुनकी वाला, तू फेर फोन केली? चमड़ी ओढ़ लो तोरा मारते मारते। लेकिन हे तोरा हम की कहू, बड़ चाहै छी। तू ओना कथी लए बजै छी फाटल चिटल जोगा से कह। मनुष्य मनुष्य जोगा बज नखनी तोर के तखनी। ओजर खस बरस को तो फोन लगा दै छी आ बकवास करैत रहै छी। आ जोगा चुन चुन बैती आ धैक एकदम अघोर रहै छी। कहतै एहनो बात बजै ले ने। हे कतबो तू गारि पड़बही ने तऽ हम छियै राम खेलन। तोरा हम एक न एक दिन नहि अपना बना के देखेलियौ ने तब तू कहिया ले गे। नीक बोल बज ने, नीक बोल। हे के फोन करतौ दोसर तेसर के करतौ? तोरा एते मानै छौ फिर भी तू कहतै एहिना बजै छ। रे कथी मानै छी रे? के छौ हम तोहर रे? कोई रहती हमर तऽ रहबे ने करती, लेकिन अपना बना के हम तोरा देखा देबो। तू कह ने एकदम की चाही तोरा, तोरा ऑर्डर अनुसार सामान तोरा भेट जेतै। ओते फानै छी से होइ छै। मारबो न सरदवा तऽ बुझि लखन सराद गति सब कर देबो। राख फोन राख। ए तू जो घरो पढ़ै छी ने तऽ चहटगरे लगैत रहै छै सुनै लए। रे रे केहन निर्लज छी तू रे। रे तोरा घर में माय बहिन नहीं छौ? गे तोरा बहिन के 10 बाज के प्रणाम करू सरदवा राख। गे माइयो छै बहिन छै घर बाली नहि छै तब ने तोरा कहै छियै। ए हैया ले कहिते रहै छियै आ फोन यो काटि दै छै ने तब मिर्गी उठि जाइए। मन तऽ कहैए जतियै आ तहस नहस उठा दैतियै हमर कोइ रहितियै तऽ, लेकिन करबै की? चल काटि देना से तोरा फुर्सत नहि छौ दैवला। फेर लगेबो। हेलो, देखी तऽ फोन उठा के जे काटि देलकै। बाप रे एते कहीं तामस भेलै। दोसर जन जाय तऽ भाव दए देने रहतियै ई। बाप रे, लेकिन मानऽ पड़तै। आओर लगेबो, छोड़बो नहि। हाँ जाइ छै। चल उठा। हेलो हेलो हेलो। ए कथी लए फोन काटि दै छी से कह तऽ। रे रे तू फेर करली रे? तू जिया देबही तू कि नहि जिया देबही? तोरा धड़कन में बसा के रखने छी, तू बात के ने बुझै छी। अरे हम तोर बाऊ छियौ। आय तू जे कभी से मानबा? वएह तऽ कहै छौ बोह बनि जो। रे केहन निर्लज छी तू रे। तोरा हम तू पकड़े जेबही ने कहियो तोरा मुँह के मुड़ी जगह सरदवा थुइर देबो हम तोरा। एना जे बजबही फाटल चिटल, कनि नीक बज न। कहै छै भला अगर कर न सके तो बुरा किसी को मत करना। कथी लए नहि नीक करै छी तऽ बेजा बात बजै छी कथी लए? अखनी अखनी ले कहत तोरा हमरा कोनो बात व्यवस्था छै? फोने टा मे ने गप होइ छै। तू करबही कथी लए हमरा से बात? बात करे के मन छै। देखी तऽ सबसँ थोड़ी बात करै छियै। पैसा हमरा बला छै, महीना महीना के पैक बनबै छियै आ ध्यान रहै छौ अंधून से बला छै पैसा। अच्छा ठीक है, चलिए हम ही फोन करबो तोरा कुछ दिन के बाद। हाँ देखी तऽ कते नीक लगलै सुनै लए। हेतै ले राखै छी ले। रह न तब राखिहे। राख। सरदुआ के इलाज करऽ पड़तै, ओना नहि हेतै। दिमाग तऽ लगबऽ पड़तै दोसरे दिमाग। काटि दै छै जाबब तऽ हम हँ मिलै लए करै छै ताबऽ भट ना काटि दै छै धतोरी वाला। लेकिन कहलकै तऽ आइ नीकसँ छोड़ि दै छियै, कखनो करबै। चल चल के पटा देबै। एगे कोइ बहरा लगे कियारियो काट न गे। एगे कथी छियै घरमे तोड़ के कथी खा लै छियै? निठास आर्रा लगल रहै छी गे। दुईटा एकटा कियारी साग पात के नहि होइ छै सबके पटायल या ने भरि गेल छै। खोड़ो काट ने। बाप रे बाप, एहि सबके तऽ जेना हमरे धिया पुता छै भरि घर। रात रोड के दशा हेतै। देखी तऽ भरि गेलै कियारी, कहाँ गेलै काटै लए? नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।